की भेलै? जा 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 कहाँ चलल जाइ छ तू कहाँ चलल जाइ छ कने हम चाय पीने तोहर घर वाली सब की कहियो हाँ। पहिले तऽ बड़ मानै छलै हन आँय? आ ई चुनमुनिया के हाँ। अथी ले, एगो के खाना तक भी ओकरा नहीं दै हो आँय? बुझलियै के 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 तोरा दिक्कत दै होगा के दुनू दै छै बड़की आ छोटकी दुनू दुनू भौजाई हाँ बुझ ए तोरा बो किया समझाबै छी का है, हाय तो समझेबे कर लिए छल तू अपन बहू के अरे आओ। आ ढोरबा सुन हाँ। आर कहलको हन दुनू बड़की आ छोटकी से हम जाइ छी छपरार घाट में मेला देखे ला आइ तक माय गेलो कहियो बहिन कहियो गेलो मेला देखे ला आँय? बाबू एकरा ओकरा कहे से की होतै कहै से घर की के होतै? गार्जियन छक जे तू कहबक सएह होतै हमर नाक कटा देतो दुनू अरे नहीं, भैया नहीं, बात- केहन बात कर अरे नहीं, साल साल में एक बार मेला ठेला के दिन आवे छपरा घाट में लग मेला देखे ला ठेला के जे दिन मेला ठेला के दिन कथी मेला देखे जेतै आँय? मैं गेलो कहियो आइ तक आँय? बुझली कि नहीं आँय? एकरा बाबू तेहन अथी है कखनो पलट जेतै तऽ छौड़ी के नाम से सब्जी लिख देतौ सही बात। जमीन जाथा तऽ बाप के अलुआ ली अच्छा अच्छा बाबू तू जे कहबा से आ होतै तू जे कहबै सेह काज होतै हाँ तो देख इज्जत प्रतिष्ठा बचबे के बउआ तो दुनू मेला नहीं जाके चाही नहीं तो की कहते जे धनिक लाल के पुतहु देखे ते घूम के मेला देखे है अगर घर वाली अगर बेटी कहियो नहीं गेले मेला देखे ला आ नया नया कनिया मनिया आयल है से सब जाही मेला देखे ला हैं? मेला में धक्का धुक्की सब होइए कहाँ कहीं का आदमी हाँ आयल नहीं आयल एकर हैं? दोसरा मर्दबा संगे जाइ हाँ रे ई रे बोल सच गेल ओकरा संगे जे घूमे लागल क्या क्या बेर तऽ एना भेलै हन कि मौगी हमर आ दोसरा मर्दबा के हाथ पकड़ आ के तो आके घूमे बुझले जाइ है तोरा बाप के 10 कोस में के नहीं जाने हैं वेशभूषा नहीं एकर है कहबै मगर का जमींदार में तोरा अते जमीन केकरा है छपरा घाट में से बता केकरो नहीं है केकरो हैं? नहीं आ तकर बेटी पुतहु जेते मेला देखला तो लोग की कहते हैं? नहीं जेतै नहीं जेतै तू जे कहबै सएह होतै घर में हाँ तो बउआ तब पर समझा दिया हम कनि बेटा रे कनि हम चाय पीना छै बाबू जा। तोरा तो हमर इज्जत प्रतिष्ठा है कनि देखिए बुझल आ आ चुनमुनिया के बड़ दशा करे हो मैं जे रहल छलो तो आज तक हमरा बेटी के दुख नहीं होइ छलै हम कहलियै चल हमरा माय के बदला में दूगो भौजाई हमरा एलै, भाई चुनमुनिया एलै। बहिन के हाँ। कोनो तरह के दिक्कत नहीं होता है जब तक कि भाई जिंदा रहता है हाँ, देखी भाई राम लक्ष्मण जा कते तोरा माने हो छोड़ तो पर घर के बेटी की हाँ। करबह कनि मनि सुनि गेल तहन तोरे तऽ बेटी कहलियै बाबू तू रहै छ भैया रहै छ तऽ बड़ मानै छै आ तू तीनू जे निकलि जाइ छ तऽ हमरा खिजमत करै छै दुनू मिल तो दोनों भाई मिल खा दुनू मिल वो निकाल निकाल ए कहाँ गेल गे आ निकाल निकाल घर दबारा कथी हम सुनि रहलियै घर में बाप रे बाप देखा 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 देखी ना दीदी ये की कहै छियै खीर खाय के मन करैया हमरा बना न टटिबा बुढ़बा सुनत तऽ खीर खा देत की कहू ये दीदी हम सब तऽ दोसरा कोई के कुमार में रहलियै तऽ की कहै छलियै छौड़ी हमर सबके ससुर जेना टेटियतै तऽ की करबै बुढ़बा के टंगरी पकड़ के चीर देबै क्या न गेलै कोन नक्षत्र में टटिबा बियाह कऽ अनलक सएह के कम आ ओहि बुढ़बा के बेसी हमरा सुनऽ पड़ैया आ हमरा तऽ बुढ़बा के बोलिए से डर लगल आ एगो संता के ओकर बेटी जे बाहर में भुंटी ओ तऽ आरो बीच में देख छै अपना बाप रे ओ बोंगरी छड़ी हमरा सोहाइया तहन तऽ की करब ओ टटिबा बुढ़बा कहै छै हम बोंगरिये के लिख देबो बोंगरिये के लिख देबो ताहि दुआरे ओकरा जेल लै छी आये दीदी एक बात कहू ओही के चलते हम मान दान करै छी कि बुढ़वा ओकरा ना लिखे हमरा अहाँके लिख दे हँ लेकिन हम की कहू अहाँके न ओ छौड़ी हमरा सोहाइया एक रत्ती आ ने ओ बुढ़बा बुढ़ौरा सोहाइया अरे दीदी एक बात कहू अपन सबके माय अबै छी तऽ दै छी कते नीमन रहै छै ई हाँ। बुढ़बा तऽ की की करते रहे हमरा सबके एना करती के बा- हम्म। भौजी कथी है ये कहले कि खाना नहीं बनलै हन बाप रे बाप खाना भाऊजी खाना नहीं बनलै ये बनि गेलै हन लोक खाइयो नहि सकै छी कथी बनेलियै हन कथी बनेलियै जे बनल यऽ से खाओ ग जे बाप दैया नापि जोपि कऽ से बनबै छी हमर सबके जुति चलैया अहीं दुनू बाप बेटी के तऽ जुति चलैया घोड़ा में दै छी आ सितुआ परसि कऽ खाइ जाइ जाइए ना पेट गाड़ ककरो भरै छी ना कुछ तऽ ऐसे बढ़िया हम नहीं खायब अपने निकाल के अहाँ सब दिअ हमरा हाँ कहबै ना ना जे बहुते खा लेलकै यऽ चीर चीर दे बाप रे एको टुकड़ा कथी बोलै छै दुनू कहै छी अहाँ अपने खाना निकाल के खाउ खेनाइ लऽ लिअ ग खा लिअ ग हम नहि खा ले जे कहबै बहुते खा लेलकै अहाँ सब निकाल के दिअ तऽ हम खा लेबै हमरा तऽ होइए कि बड़ी के टांग पकड़ि कऽ चीर दितियै। छियै ये छोटा पकड़ के अपने से खच्चर दुनू भनर भनर करै छियै कथी लए फुसुर फुसुर हमरा सबके की औकात यऽ हम अहाँ सब लगमे बाजब अहाँ लग अहाँ बाप लगमे हमरा सबके रहै के यऽ कि नहि रहै के यऽ बजर कसबा हमर सबके स्याओ मगिया छै नहि तऽ छोड़ि दिते आ चलि जैते दुनू के लऽ कऽ दिल्ली पंजाब आइये बड़ मगियावा छै हमर भाय ने नहि मगिया नहि छै तें जे जे बाप कहै छै से से करै छै हाँ तऽ की बाप जन्मेने छै तऽ नहि करतै आ कहै छियै जे ई कहिया से आज सौती आया सुनू ने या दीदी अहाँ कहै छियै एकरा कहै छी खाना लागि जाला तऽ जेबो नहि करै छी एकरा छिप्पा धो कऽ दहू खाना निकाल कऽ दहू तऽ बंगरी खेतो आब झगड़ा लगैतो घरमे आँय अथी कऽ ई कथी अहाँ सब बोलै छियै आँय? कथी बजै छी अपना मे बात करै छी दुनू दिया अपना मे बात करै छियै आइए दीदी हे एकरा बारे मे किछु बजै छियै हमसब आइए दीदी हमर कोई औकात जे एकरा बारे में बोलबा हाँ, तऽ हमरा नहि सबके रहै के यऽ कि नहि घर दुआरि मे बड़ा औकात नहि छै बाप तऽ अहाँ सब छियै जकर औकात के छियै घर मे ने हाँ। खान बन के जे छियै हिनका सबके लात जूता तर मे छियै दाय चुनमुनिया हाँ बाबू कथी के हल्ला गुल्ला होइ छौ गे बाबू हम कहलियै खाना निकाल के दै लेल तैला देखै छौ दुनू भौजी केना करै छै हमरा कथी कहै छौ कहै छै अपने निकाल के खाओ और घोघा में करै छै सितुआ में दै छै कऽ अच्छा से तोरा कहलको हाँ हाँ। तऽ तू अपने से किया नहीं तू निकाल के खा लै छा अपने से खेलो तऽ कहते सबटा खा गेलै हँ तऽ कथी ओकर बाप के गे तोहर बाप के जोड़ल चितल खाय हो अखन तो दुनू भाई के कमायल नहीं खाय छा तू जकर ओकर बाप तू सहबे ककरो कहै छै भाई लोग किया हमरा छो तोहर अच्छा ओकरा लगबे तऽ रहै छी से कहै छियै कऽ बुझलहो से कहलको हन तोरा हाँ, तऽ बोलै छै उचित हम कहबै तऽ अच्छा, अच्छा तो- लगबै छियै तोरा जे हम बियाह शादी करबौ ना हाँ। बुझली पढ़ा लिखा के तू भर मन पर आ सब जमीन जते है ना हाँ। 10-15 बीघा सब जमीन पाहुन के नाम लिख कऽ देबो तोरा। देखियौ दुनू प्राणी मोज लिहा हम तऽ भुतिया झगड़ा तब एकरा दुनू प्राणी के ठेही आय, बाबूजी देखी तऽ देखी तऽ देखी आय, तऽ कथी देखत देखत अच्छा कथी एगो देखत एगो चीज देखत कहत तऽ की? कि जखन जे कहै छथिन से कऽ के दै छियनि कि नहि? हाँ आ हमरा बेटी के उलार चुला ओकरा माय नहीं है तो उलार चुला अच्छा, एगो बात सुनथुन तऽ। कथी सुनथुन तऽ अच्छा हमर कथी बात सुनथुन हमर तऽ? गप सुनथुन पहिले कथी हाँ ये चुनमुनिया बौआ अच्छा हमरा सुन बाप के सामने ना सब दुलार करै छी प्यार करै नहि बाबूजी हमर गप सुनथुन एक दिन हमसब अपना मोन से किछु बनबै छियनि इएह दै छथिन से बनबै छियनि हाँ। तऽ खेनाइ पिनाइ तऽ बनल छै हाँ। हरदम लोकके मोन एक रंग नहि रहै छै अच्छा, हाँ। हाँ, तऽ कखनो के काटि कऽ लऽ लेथिन से नहि हेतै ई अपने कहू आ ई नहि बुझियौ जे हमर कान बहिर छलन हमर बेटी के हम आइ अपना कान से सुनली हन अहाँके अइया दीदी अइया अपना ननद के तऽ राजनंदिनी लेखन मानै आ, छै भगवती सनक हमर ननद या देवता सनक हमर ससुर छथि हिनका सबके हम किछु कहबै देखियौ बाबू के अखन गोरा देखलक तऽ कते प्यार दुलार से कते मानै छै देखियौ से तऽ हम देखिए रहल छियै हे गाँवो सबमे पूछि ली हथिन जे कखनो हम ननद के बुराइ करै छी आइ के दाइ चुनमुनिया हाँ बाबू मर बोले। मर दुनू भौजाइ तोरा तऽ हम देखै छियै जखन जे कहलियै कनि आ चाय लाबऽ पानी लाबऽ खाना लाबऽ तऽ हमरा तऽ ठीके टाइम पर दै तोरा तऽ दैये दै छै अच्छा अच्छा सुन आइ ई अपने कोनो काज करै छथिन कपड़ा धो के भेटै छनि हाँ। खाना बना के पूछि लेथिन हिनके से पूछि ओ लेथिन दिना कपड़ा धोए ला कहले तऽ हमरा 1000 बात कहलक दुनू मिलके दुनू कखनो खाना मांगलो तऽ अखन तो 1000 दुनू मिलके बात कहलक की करके हमर से छै मुखिया आवाज हमरा सबके दिल्ली लऽ के नहि अच्छा जाय। बाबूजी हाथ लागल छलै हमरा सबके आ नने छथिन कनि हँसियो मजाक नहि करबनि बाबूजी ई तऽ दिल पर लऽ लेलखिन मेला मेला हाँ दुनू बतिया छल मेला जाब दे कतऽ गए पुछियो ना कतऽ जतऽ से कतऽ जेबै मेला देखै लए आइ तक तोहर माय कहियो गेलो मेला देखै लए एते दिन से जे छपरार घाट में माघी मेला कार्तिक मेला दुर्गा पूजा जे लगै छौ तऽ कहियो आइ तक तोहर माय गेलो चाहे तू कहीं गेला अच्छा बाबूजी एगो गप बेटी कहै हो छियनि सुनू पुतहु हो करके जे तू मेला देखै लए ई की आब कहते तऽ साउस ससुर कहै छै कि जे हम जे दुख सुख कटलहुँ से कटलहुँ हमर बेटा पुतहु सुख करे ऐश मौज करे घूमे फिरे ई केहन बात कहै छथिन? खबरदार जे कोई घर से यदि निकल के मेला के जे नाम लेली ना तो दुनू के आ दुनू के के दुनू छोड़बो के टंगरी काट देबे आहू के काट देबे आ सुनऽ तऽ हमहूँ सब एगो बात कहि दै छियै एतेक दिन जे कहले से कहले तऽ मेला देखऽ तऽ हमसब जेबे करब हमहूँ जेबै मेला देखै लए। मेला देखऽ हम जेबे करब आइ चलू ये ये- हमरा नहि हाँ, जेबै ने देख ले छियै एक बाप के जे तू तऽ खून पीने छ तऽ तू कनि निकल के तू देखा बाप आबे दे दुनू छौड़ा के हम कहै छियै हम देख लेलियै ना तू चिंता नहीं ना कर जे तू कए तऽ दिन 10 साल के बाद तोरा बियाह कर देबो भाई सब जेतो बाहर हरसन तोर दुनू ओकरो भेज देबै नहीं यार आ चर्सन सब सब जमीन 15 बीघा जमीन तोरा लिख देबो ऐ समझ करिए आ रहि गेल हम रहि गेली ना हाँ। तो तोरे यहाँ चलि जेबो ते माल जाल पोसिया ओकरे घास भूसा आनि के देबो आ सब दुनू बाप बेटी अपना रहब सब आनि के देबो जब जमीन जथा लिख देबो त तोरा हम कलम पर रखबो। अच्छा ठीक है। हां अखन भैया आर के देख ने भैया आबे दी ना ओकरा कहै छै दुनू के देखे मनबढ़ू जे है से मेला एकरा तकर बाद हम कर छियै कने हम आबै छियै चौक पर से। चौक पर कहाँ जेबा अखन? कने चाय पी के आबै छियै राम बबुआ चाय बना दे त कोछा बना छै त बैठो ना। आ छोड़ ना एकरा अभी कनी गुस्सा तामस में कनी चाय हम दू घोट पीने आबै छियै तुरंते। बाबू बाबू जा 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 कहाँ चलल जाइ छ तू कहाँ चलल जाइ छ? कने हम चाय पीने तोहर घर वाली सब की कहियो। हाँ। पहले तो बड़ माने छला आ ई चुनमुनिया के हाँ। अथी ये ओकर खाना तक भी ओकरा नहीं दै हो। हां बुझलियै के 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 तोरा दिक्कत दै होगा के दुनू दै छ बड़की छोटकी दुनू दुनू भौजाई हां बुझा ए तोरा बो किया समझाबै छी का है समझेबे कर लिए छल तू अपन बो के अरे तोरा हो आ ढंगवा सुन। हाँ। आर कल कोन दुनू बड़की आ छोटकी से हम जाइ छी छपरार घाट में मेला देखेला आइ तक मैं गेलो कहियो बहिन कहियो गेलो मेला देखेला। हाँ? बाबू एटा ओकरा कहे से की होतै? कहे से घर की के होतै? गार्जियन छक जे तू कहबक सएह होतै। हमर नाक कटा देतो दुनू। अरे भैया केहन बात कर अरे साल साल में एक बार मेला ठेला के दिन आवे छपरार घाट में मेला ठेला के दिन कथी मेला देखे जेतै? आँय? मैं गेलो कहियो आइ तक? आँय? बुझली कि नहीं? आँय? तोरा बाबू केहन अथी है कखनो पलट जेतै तऽ छौड़ी के नाम से सब चीज लिख देतौ जमीन जाथा तऽ बाप के अलुआ ली। अच्छा अच्छा बाबू तू जे कहबा सेहे आ होतै। तू जे कहबक सएह काज होतै। हाँ तो देख इज्जत प्रतिष्ठा बचबे के बउआ तो दुनू मेला नहीं जाके चाही नहीं तो की कहते जे धनिक लाल के पुतहु देखे घूम के मेला देखे है अगर घर वाली अगर बेटी कहियो नहीं गेले मेला देखेला आ नया नया कनिया मनिया आयल है सब जाही मेला देखेला। हैं? मेला में धक्का धुक्की सब होइए कहाँ कहीं का आदमी हाँ। आयल, आयल, हैं? एकर दोसरा मर्दबा संगे जाय हाँ रे ई रे बोल सच के ओकरा संगे जाय घूमे लागल क्या के बेर तऽ एना भेलै हन कि मौगी हमर आ दोसरा मर्दबा के हाथ पकड़ के आ तो घूमे बुझ जाय। ले तोरा बाप के 10 कोस में के नहीं जाने हैं? वेशभूषा नहीं है मगर जमींदार में तोरा अते जमीन केकरा है छपरा घाट में से बता। केकरो नहीं है केकरो नहीं। आ तकर बेटी पुतहु जेते मेला देखला तो लोग की कहते? नहीं जेते नहीं जेते तू जे कहबक सएह होतै घर में। हाँ तो बउआ तब समझा दिया हम कनी बेटा रे कनी हम चाय पीना छे बाबू तोरा तो हमर इज्जत प्रतिष्ठा है कनी देख बुला आ आ चुनमुनिया के बड़ दशा करे हो। मैं जे रहल छलो तो आज तक हमरा बेटी के दुख नहीं होइ छलै। हम कहलियै चल my के बदला में दूगो भौजाई हमरा एलै, भाई चुनमुनिया एलै। बहिन के कोनो तरह के दिक्कत नहीं होता है जब तक कि भाई जिंदा रहता है। देखी भाई राम लक्ष्मण जा कते तोरा माने हो छोड़ो तो पर घर के बेटी की हाँ। करबा कनी मनी सुन गेल कहाँ करे तऽ बेटी। कहलियै बाबू तू रहै छ भैया रहै छ तऽ बड़ मानै छै आ तू तीनू जन निकलि जाइ छ तऽ हमरा खिजमत करै छै दुनू मिल तो भाई दुनू मिल एगो निकाल निकाल ए कहाँ गेल गे आ निकाल निकाल घर दबारा कथी हम सुनि रहलियै घर में। बाप रे बाप। देख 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 देखी ना की करै छथि? भैया देखी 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 की करै छथि? भागो लगता तू भागो के किया पकड़ लेला? जा। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हाँ हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।